ई ककरो समय दऽ कऽ आइ निराशी नहि तऽ नहि एलियै हैं। हम अपन देवता पितरके अते मनेलहुँ हैं, अते पूजा पाठ केलहुँ, ओहिके बाद आइ हमर देवता पितर नाराज भऽ गेलक। बताउ तऽ हैं? ई आ देखऽ, ई देखऽ, आइए की की कहने छलियै अहाँ हैं? हम अहाँके इंतजार करै छलहुँ हँ, अपना देवता पितरके मनबै छलहुँ हँ, आओर अहाँ जे छै एतऽ सुतल छियै काकी हैं? आँखि लागि गेलै बुझलखिन। आ ये आँखि लागि गेलै तऽ पहिले बता दैतौ हैं? तम आधा पाठ पूजा भऽ गेल छै। अरे हमहूँ नहायल सोनायल छियै, कहलखिन तऽ एलियै से पढ़ि रहलियै से आँखि लागि गेलै। गे करऽ के मोन छौ कि नहि? करऽ के मोन छौ? अरे करऽ के हैं? मोन छै, डाइनो पैसो बनबै नहि। आ तकर बाद जे छै सुतलो रहबै आर हैं? से करे के नहि हेतौ? मोन हेतै तऽ कहबे करतियै ने, बुढ़वा के तऽ हम खेबे करबै बुझलखिन। बैसू। की बैसियो, की बैसियो? तोरा मन में किछु चलि रहल छौ तऽ से बता दे हमरा, बुझले? एकदम सब नहि नहा सुना के एलियै। हम तऽ एहन आ हकल कनि डाइन ताहि दुआरे ने हमर देवता पितर नाराज भऽ गेलक। आ की करे के छै से कहू। की करऽ के हेतै? सब चीज तऽ तोरा बताए देने रहियो, किछु किछु बात जे छै नहि बतेने रहियो तो बता दै तऽ छी। चलू तखन। चलब कथी, चलब कथी? आब 10 मिनट के समय छै हैं, 10 मिनट के समय छै, तू तऽ सब समय बर्बाद कऽ देलही सुति सुति एतऽ कऽ। नहि हेतै। आगे तऽ राति मे नहि सुतैत रहै छी जे दिने देखारे सुतैत रहै छै? थाकि गेल रहियै बुझलखिन, काम करैत करैत थाकि गेल रहै मोगिया हैं। आगे एकटा ससुर के खाना बनाबऽ पड़ै छै, एकटा अपन बनाबऽ पड़ै छै, ओहि पर थाकि जाइ छै। हमरा जकाँ पूजा पाठ करऽ पड़तौ भरि भरि दिन, तखन तोरा की हेतौ गे? ये हैं? चल काकी चल, देखने कोनो छियै बात बुढ़वा केना केने रहै छै, तैं दुआरे तऽ बुढ़वा के सबसँ पहिले हाँ, छोड़ि कऽ खेबै। हाँ। कहत ने की करे के छै से। तऽ देखे, घर वाला के कोनो कपड़ा लऽ ले, कपड़ा लऽ ले, बुझले? घर वाला के कपड़ा? आगे तऽ घरे वाला के बलि देबही ने, तोरा तऽ संतान तऽ छौ ने, तऽ घरे वाला के बलि देबही ने तऽ ओकरे किछु लेबही ने। आइ काकी। ओ रहितै तहन ओकर केस लऽ लैता, नहि छै तऽ कोनो एगो बात कहू। ओकर पहिरल कपड़ा लऽ ले, पहिरल कपड़ा लऽ ले। एगो बात कहऽ, तऽ हम कहलियै जे हम बुढ़वा कथी करबै, तऽ ई हमरा घरवला लेल कहै छथिन। गे गे पागल छी गे? हैं गे, बुढ़वा तोहर अपन छौ? से अपन होइ छै, बेटा अपन होइ छै, बुझली? तऽ भगवान तोरा बेटा तऽ देने नहि छौ, बुझले? तऽ ये सैं काकी, एकटा हम देने तऽ छौ। तहन हम नहि सीखब एहन बुझलखिन ने। हे, केहन बात करै छै गे, केहन बात करै छै हैं? आधा सीख कऽ आ तकर बाद कहै छै नहि सिखबै, नहि सिखबै, तब जनै छी की भऽ जेतौ? ये तऽ हम तऽ ई बुझलियै जे बुढ़वा कथी कऽ देबै, आब ई कहै छथिन हमरा पहिलैये खोलि कऽ कहितैत ने जे सएह के दिअ पड़ै छै आ बेटा के गे दिअ पड़ै निराशी छै। पहिले अपन के खाय पड़ै छै बुझलही, तकर बाद जे छै दोसर के खेबही। हमहूँ अपना बेटा के 9 महीना कोख में रखलियै और 7 साल के भेलै तऽ ओकरा जे छै सुरैक लेलियै, तखन जाकऽ हक्कल डाइन बनल छियै। ऐं ओनाहिते बुझल छी? ये ऐं? हम एगो साये पर तऽ दाहो रानी भेल छी और साये के हम मारि देबै, हम नहि हे। डाइन सीखब। हे। रह देथुन, हमरा गे। गलती जे भेल से माफ कऽ देथुन, हम नहि सीखै छी। गई पागल भऽ जेबै गे, पागल भऽ जेबै, आ सैं तोहर पागल भऽ जेतौ गे। हैं? कोनो बात नहि, हम पागल भऽ जायब तऽ भऽ जायब। गई हमरा देवता पितर के नाराज करबीही ने तऽ नीक नहि रहतौ। हमरा देवता पितर के नाराज करबीही तऽ हमरा गारि शराप नहि दो बुझलखिन, हम नहि सीखब एहन डाइन, हमरा नहि सीखै के गई जरूरी। नहि सिखबीही तऽ पहिले बता दैते हैं? तऽ हमरा ई पहिले कहल डाइनो जाय, बनबीही सएह के दिअ हैं? पड़तौ। कब्जो में करबीही सबके आ अपन अपन के बलि जाइ छौ हाँ तऽ एगो तऽ बात दिक्कत कहू, हेतौ हम गे। अपना घरे वाला केना मारि दी? हाँ ककरो घर वाली एहन भेलै? हाँ गे नहि भेलैया, नहि भेलैया तऽ कैला ने जनमेला, कैला ने जनमेला एकोटा धिया पुता, ओकरे खा जैते, ओकरे खा जैते। हैं? हमरा ई पहिले कहने छलै जे ई नशा के या बेटा के या अपन जनमल के खाय पड़ै छै। नहि हाँ? तू तऽ अखन जे छै ने धिया पुता छै, तू नहि बुझै छीही। हाँ, जब हैं? जब गे, हमरा, हाँ, जब हमरा नहि सीखै के ये, ठीक छै, हमरा माफ कऽ दो, हम जे कहलियै ने से नहीं गलती हेतौ, कऽ दो। नहीं हेतौ गे, बुझले? आब यदि नहीं सिखबीही तऽ तू पागल भऽ जेबे। हाँ, तऽ तोहर कोनो बात सैं नहि, जे छौ पागल पागल भऽ जेतौ, रोने बने भटकतौ। हिनका कहला से नहि पागल भऽ जेतै बुझलखिन ने। गई हिनका हमरा नहि कहला चिन्है से छी किछो नहि हेतै। हमरा नहि चिन्है छी हैं? हमरा देवता पितर के नाराज करबीही तऽ तोरा नीक हेतौ गे, नीक हेतौ? हाँ, कोनो बात नहि, जाउ, हमरा नहि सीखै के यऽ, रह देथुन। आइ दिनका बाद हमरा अंगना कहियो एबो नहि करै। हे निराश, तोरा अंगना कथी करेबो गे? जाउ। तोरा अंगना कथी करेबो हैं? हमरा देवता पितर के नाराज कऽ देले, हमरा देवता पितर के नाराज कऽ देले, हम खा जेबो तोरा सैं के, तोरा खा जेबो गे, कहि बुझले? देलियै ने, मुँह तोरा सम्हारि खा कऽ जेबो, बाजू, हैं? ठीक छै ने? आइ हमर देवता पितर जे छै भूखले रहि गेल। हाँ, तऽ अपन एगो देवता बेटा पितर छौ कते ने, पूजा पाठ केलहुँ तकरा दऽ जे आइ हम बलि देबै, हैं? आ ओहि देवता पितर के हमरा नाराज कऽ देले, हमरा देवता पितर के नाराज केले है धोचिया तऽ नीक नहि हेतौ, नीक नहि हेतौ कि धोची जाइ छी तोरा घर से। हाँ, जाओ। कथी जाओ। कहला जाओ, पूरा घर से जाओ। चुप। तोरा ला कथी जा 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 आयो खाओ एलु की भेलै की भेलै एला फला छै अरे की हेतौ रे की हेतौ अरे मिश्रिया हैं ये तऽ तोहर चाय ताय पुतोह बना। हे तोरा घर के पानि पीबो हम तोरा घर के तऽ खेबो खेबो तोरा घर के तखन की तखन की अरे तोहर- जाउथ न जाउथ ही जाउथ अपन रास्ता से। बार बार केला छुबै छै हैं बार बार केला छुबै छै हमरा ठीक है तऽ कह हमरा छुए छी बार बार छुबैया जखन छुबै के मौका देने छलै तब तऽ छुनका गोसो नहि गोसो नहि हमर पुतोह के ओनाहिते आदत है आदत छौ अरे तोहर पुतोह ना तोहर दुश्मन छौ तोरा बारे में बुरा सोचै छौ ए हमर पुतोह हमरा बारे में कहिया बुरा सोचलक हन आ नहि सोचत अरे एकर झुमरा हैं कहबो तऽ लगतौ बुरा तोरा पुतोह तोरा खा चाहै छलौ बुझले हैं कहीं एहनो कहीं भेल पुतोह ससुर के खेतै बताइ बताओ ना गाली गलौज में कहि दे कहि दे चलि जाउ एतऽ सँ गे। अपने ये जगह आ कनिया एक बात बताओ ई एलै किया एलही किया तू हमरा घर अरे ओनाहिते के एली एलिए किया गे बात छुपाबै छी बात छुपाबै छी बात छुपाबै। हैं? रे हम बताबै छियौ हम बताबै छियौ तोरा तोहर पुतोह डाइन सीखतो बुझलही हैं? मजाक कर जा तू मतलब तू डाइन छी गांव में सब डाइन डाइन को हाँ। तो हमरो पुतोह के डाइन नहीं, करते अपने हमर हम डाइन छियै हाँ रे हम डाइन छियै छाती ठोकि के कहै छी हम डाइन वएह तऽ छियै कहै छी। अपना बेटा के खेलिए सुनबे हाँ तऽ जाउ सुनबे, हाँ, सबके खा पता लिअ, है। जाउ। हाँ, जेना ई तऽ बेटा तोरो के संग तोरो खा बता लिअ, दै खा छियौ लिअ। तोरा पुतोह के नीक नहि हेतौ तोरा बेटा के नीक नहि हेतौ तोरा घर में नीक नहि नीक हेतौ नहि होतै बुझले ऊपर वाला है सबके देखे रे चली आइ हमर देवता पिता नाराज भेलु ने तोरा पुतोह के कारण देवता पितर नाराज छै तोहर पुतोह जे छै आधा पूजा पाठ कऽ देने छौ आधा डाइन भऽ गेल छौ जा। जखन बलि के बात भेलियै तऽ कहलकै हम सैं के नहि खेबै हम अपना ससुर के खेबै बतो तऽ ससुर एकर ई अपन झूठ बाजै छै गे हम झूठ बाजै छियै हम झूठ बाजै छियै ठीक छै ठीक छै पता चलि जेतौ समझाबै तोरा। छनि बादमे ठीक छनि पहिले एकरा निकालू तऽ एक बात बता अगर मान ले हमर पुतोह नदानी में कुछ कहबे केलको तऽ तोरा कोन तोरा दिमाग नहि छलो आँय? समझेती रे, से हम बात नहि समझेबै, भेलै बाबू, हैं? पहिले निकालू। हमहूँ तऽ चाहबै जे हमर जे छै कुल के जे छै केओ बढ़ाबै हैं? हमरो कुल के केओ ना बढ़ाबै ना तू जो जा। आप फुटली नजर तो हम हमरा सोहाय छै हमरा पुतोह के बारे में अंड संड बचबे रे रे मारबे आइ हमर देवता फेर श्राप पितर दे छै। आइ हमर देते। देवता पितर जे छै भूखले रहि गेल देवता। भूखले रहि गेल निमंत्रण देने छल हमर देवता पितर के हैं ओ देवता पितर के हमरा भूखले रख देला हां त खियो निराशी खियो खियो अपना निराशी संग के खियो अपना पोता के खियो हाँ, जरा तोरा खेबो तोरा खेबो तोरा आइ पुतौह के खेबो हैं बुझला जा छी हम, जा छी तोरा कारण जते हमरा कहलक बात जे दिमाग में हा ई की आयल अगरा की आयल ओ ओनाहिते कयल छलै अपने ओ की कहने छलै जे ओ माँ के ओ अथी सिखा दे माँ के सब ये आ हमरा जहाँ तक पता है ई झूठ नहीं बजे ए तो मतलब है कि अहाँ डाइन सीखे के प्लान के जा हमरा कहने रहे तऽ हम ओकरा बात बकावा में आबि गेलियै आब देख हमरा कहलकै जे अपना सैं के मारे ले ना करे लो ना करे तब हम कहलियै नहि सीखब ताहि दुआरे कह देलकै कह देलकै झूठ। अब मालूम है जे आधा अधूरा सीखे वो पगला जाए हैं पगला जाए हमरा से गलती भऽ गेलै बाबू गलती भेलै हैं? ओहि हमरा कहने रहे जे हम अहाँके नहि पता- सिखा देब तऽ अहाँके सब मन ताहि दुआरे बुझै छियै अहाँके सैं जे परदेश हमर बेटा केना केना कमाइ खटाइ आ उ जे हियाँ से अगर मंत्र मंत्र मारे वहाँ कुछ सोच आब किछु करतू ने चलो तऽ कतहु कोनो भागता पीतर तऽ आब तऽ जाही पड़तै जाही पड़तै आँय, आब चलू अखने चलू नहि तऽ अक्क बुझियौ आधा घंटामे अढ़ाइए चढ़ाइ चलि जाय चलो चलू